बौआ रौ। हाँ। बाबू कतऽ गेलो रौ? बाबू बम्बई चलि गेलै। कहिया? परसुए चारम दिन गेलै। जा, हमरा सब भेंटो नहि केलकै। हड़बड़ी में चलि गेलै, खाली फोन करने छलै। अच्छा, तऽ कहलियौ आ बाबू तऽ नहिए हो। हाँ। कहलियौ जे बियाह कऽ रहल छी हम बेटी के। हाँ। बुझली? हाँ। एते दिन से चर्चा है, लेकिन कनि झगड़ा लड़ाई छै ने हमरा दुनू भैयारी में, ताहि दुआरे हम नहि अबै छलियै। एक दू आदमी के पाइयो ला कहलियै यऽ, दू तीन आदमी तऽ मना कऽ देलकै। आब एक आदमी और है, जाइ छियै देखै लए। बौआ। कथी? रे, बाबू कतऽ गेलो? बोखार लगल है, सुतल है। बोखार लागल है? हाँ। दवाई उवाई देलही कि नहि? हाँ, आयल छलै डॉक्टर। अच्छा, तऽ सुन, एकटा काज करिहे। कथी? बियाह दान कऽ रहल छियै से तऽ बुझले हो। हाँ। तऽ वएह कनि पाइ ताइ के जरूरत छलैया। एक दू आदमी के कहलियै यऽ तऽ नहि देलकै, तऽ से कनि बाबू के कनि कहि दियै, बुझली ने? ठीक है, ठीक। हाँ, कहि दियौ कनि ध्यान कऽ कऽ। ठीक है। जाइ छियै एक दू जगह तऽ पता काका केली। हो। आँय? तू पूरा गाम के आदमी के कहै छ पाइ दुआरे, तऽ हाँ। कोई मदद तऽ नहि कर दे है, तो अपन छोटका काका के कहग ने। जाइ छियै रौ, हम कोन मुँह लऽ कऽ जेबै? आइ 3 साल 4 साल से हमरा झगड़ा भेल छै, हमरा लाज होइए, ताहि दुआरे हम नहि कहै लए चाहै छी। ठीक छै, एक बेर हम जाइ छियै कहै लए। आबै छी काल्हि खेना, हम ओते जे जेना बात हेतै ने कऽ लेबै, ठीक ने? बौआ। ठीक छै। गोलू। आबै छी काल्हि खेना। हाँ हाँ, आबू भैया। ओ। अच्छा ठीक छै, कनि भैया आबि गेलै, हम बादमे बात करै छी, ठीक छै? हाँ ठीक छै, ठीक छै। की हाल चाल है बौआ? बढ़िआँ बढ़िआँ, बैठो, आबू। कतऽसँ आबि रहल छौ? गेल छलियै 2-3 जगह, बुझलह ने? पाइए के जोगाड़ मे। तऽ पाइ कम पड़ि रहल छै, बुझलह? आ 5टा दिन रहि गेलै, बाराती औतै, तऽ ताहि लऽ कऽ हम कहलियै जाइ छियै कनि बौआ लग। हमरा तऽ ओना लाज होइ छल गऽ, लेकिन कोइ तऽ नहि देलक हमरा। आब एकटा तू ही हमर सहारा छह। देखऽ भैया, ओ झगड़ा लड़ाइ कथी छै? हमरा तोरामे कथी भेल छै? झगड़ा थोड़ी ने भेल छै, से कह। से सही आँय? गप है। लेडीज और के चक्कर में नहीं देखे छै, कते दिन से हमरा तोरा बाजा भुकी नहीं छ। तब ओ छोटा छोटा बात के लऽ के